नमस्कार अहाँ सबके मिश्रा जी मिथिला ब्लॉगमे। हमर नाम भऽ गेल अंकित कुमार मिश्रा। जँ यदि अहाँ यूट्यूब पर देखैत हैब तऽ अंकित मिश्रा ब्लॉग स्टार कऽ कऽ हमर यूट्यूब पर चैनल अइ, ज्यादासँ ज्यादा सब्सक्राइब करू। फेसबुक पर देखैत हैब तऽ Mishra ji Mithila blog Facebook page अइ हमर, ओहिपर ज्यादासँ ज्यादा फॉलो करू। चलू बताबी, हमरा जाइके भटराके इच्छा अइ, भटरा जायब। भटरा जे जायब तऽ कोनो काजसँ जा रहल छी, काज अहाँ सबके हमरा वीडियोमे बता देब, लेकिन ई काजसँ जा रहल छी जे मेन काज हमर ई अइ, वीडियो बनाबऽके मकसदसँ हम जा रहल छी। मेन काजके वजहसँ, मेन काजके वजह वीडियो बनाबऽके एहि लए किएकि हम 2 दिन पहिले, 1 दिन पहिले जे गेल रही, परसू या काल्हि तऽ याद नहि आबि, लेकिन परसू बुझियौ, परसू गेल रही हम तऽ एतेक कादो रहै, एतेक कादो रहै। 3 दिनपर तऽ 4 दिनपर तऽ गाँवमे पानि भए रहल अइ। सिक्किमके मजा हमसभ लए रहल छी गाँवमे बैसिकऽ, लेकिन सजो काटि रहल छी हमहीँ सभ गाँवमे। गाँवमे एहि लए सजा काटि रहल छी, कहऽके मतलब कि हमसभ तऽ जिता देलहुँ नेता, जे क्षेत्रीय नेता छथि विश्वासपर तऽ जिता देलियनि कि चलू एहिबेर काज करता, ओहि बेर नहि एहिबेर काज करता, लेकिन काज करैके कोनो हमरा सबके तऽ उम्मीदे नहि अइ। उम्मीदसँ हमसभ हटि गेल छी, लेकिन सोचि रहल छी जे वीडियोसँ एकबेर देखबियनि जे जे आओर बाहर रहै छथि अपन क्षेत्रीय लोक, अपन आसपासके मिथिलाञ्चलके लोक, तऽ ओहि सबसँ हुनका सबके मालूम पड़तनि जे नेता सबके एनाहिते वोट नहि दियौन। एहि लागी जब तक हमरा भाइ अहाँ मानि लिअ अहाँके नेता हम कैला बना रहल छी, अहाँके मुखिया या एगो मेन सदस्य बनाकऽ अहाँके हम बीचमे कैला राखि रहल छी कि कोनो प्रकारके हमरा गड़बड़ी अइ, कोनो प्रकारके हमरा प्रॉब्लम अइ, तऽ एहि चीजसँ हम अहाँ लग आबिकऽ अहाँ हमरा सोल्व कऽ देब। हम अहाँ इएह लए ककरो ने मुखिया या विधायक या सांसद या प्रधानमंत्री या मुख्यमंत्री कोनो भी नेता एहन जे बनाबै छियनि किनको चुनिकऽ तऽ किछु उम्मीदसँ बनाबै छियनि, लेकिन ओसभ तऽ उम्मीद तोड़ि दै छथि। तऽ उएह उम्मीद तोड़ऽके लेल आइ भटरापर हम जे गेल रही, तऽ नहि भटरापर जे गेल रही तऽ एतेक कादो कीचड़ छै, एतेक स्थिति खराब छै जतऽके पब्लिक तबाह छै। पब्लिक कै लए तबाह छै जे घरसँ बाहर निकलै छै, रोड छै, रोडपर एते एते जाँघ भरि कादो छै, ओहि कादोमे निकलनाइ ओ तऽ एगो बुझियौ बीमारीके घर, एगो रोगी बीमार सब एहि सबके घर भऽ जाइ छै। धियापुता छै आइ काल्हिके तऽ जनिते छियै बच्चा तऽ मॉडलिंग जमानाके बच्चा सब होइ छै, कनिको किछु होइ छै तऽ तुरन्त बीमार भऽ जाइ छै। तऽ एहि चीज सबके लऽ कऽ ध्यान दियौ। ध्यान एहि लए दियौ कि देखियौ हम तऽ सजा एहि लए काटि रहल छी जे घरसँ बाहर निकलै छी तऽ रोड, मेन रोड एतेक कादो एतेक कीचड़ जे निकलऽके मोन नहि करत। मजबूरन पेटके वजहसँ, दोकानके राशनके सामान लाबऽके वजहसँ हमसब बाहर निकलि जाइ छी, नहि तऽ निकलऽके तऽ मोने नहि करैए। एते एते कादो छै जे अहाँके वीडियोमे हम देखायब। पूरा वीडियो हमर लास्ट तक अहाँ सब एकबेर देखब, वीडियो लास्ट तक देखलाके बाद मालूम पड़त। चलू अहाँ सबके हम कोशिश करै छी हम अपना वीडियोके माध्यमसँ पूरा देखाबी आओर ज्यादासँ ज्यादा वीडियोके शेयर करब, लाइक करब, एहि लए कि वीडियो जरूर एहि वीडियोमे एहन स्थिति खराब अहाँ सबके हम देखायब, एहन रोडके स्थिति खराब देखायब जे अहाँ सब एक बेर खुद ज्यादासँ ज्यादा शेयर करऽके कोशिश करबै जे आगाँ तक वीडियो पहुँचै। आओर ज्यादासँ ज्यादा हमर पेजके फॉलो कऽ दिअ, यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ, जेकि अहाँ सब आशीर्वाद आओर प्यार देबै तखने हमरा वीडियो बनाबऽके एते एहन एहन वीडियो बनाबऽके जरूरत पड़ैए कि जरूरी देखाबऽ पड़ैए कि जेना केना नहि देखायब। मानि लिअ एगो हमरे नहि ने प्रॉब्लम भऽ रहल अइ, जकरा घरके सामने छै ओकरो नहि, ओकरे नहि ने प्रॉब्लम भऽ रहल छै, प्रॉब्लम तऽ पूरा आसपास सबके भऽ रहल छै। जे ओहि रोड बाटे जेता, जिनका ओहि बाटे जाइके छै, सबके प्रॉब्लम छै। ताहि दुआरे प्रॉब्लमके सबगोटा मिलकऽ सोल्व कैला नहि करबै? तऽ इएह कारण अइ जे सबगोटा मिलू, सबगोटा एक जगह होउ, एकता होउ आ कोनो नेताके कहलापर वोट नहि दऽ दियौ। कोनो नेता पएर हाथ छुबै छै तऽ ओहि नेताके तऽ दूरे राखू पहिले, पएर हाथ छुबऽवला नेताके। एहि लए जे पएर हाथ छुबै छै नेता ओ चोर बेइमान होइ छथिन। हँ, सीधी सी बात छै, ओ नेता चोर बेइमान होइ छथि। ओहि नेताके दूर राखू। जे ईमानदार नेता हुए, 100 गोमे एगो ईमानदार नेता जरूर ओहिमे आबै छै, ओहि नेताके हम अहाँ चिन्ह नहि पाबै छी, ओहि नेताके चिन्हऽ पड़त, जातीय बातसँ खाली हटऽ पड़त। कोनो जातिके नेता रहै ओहिसँ हमरा नहि मतलब अइ, मतलब अइ हमरा काजसँ। काज कऽ कऽ दिअ अहाँके हम हर बेर अपना क्षेत्रीय नेता बना कऽ राखब। ओ नेता होबऽके चाही जे एकदम तत्पर खड़ा रहै, कोनो काज पड़ै तुरन्त काज करै, ओहन नेता चाही। ओ नेता खोजू, ओहन नेता मिलाउ। लेकिन चलू अहाँ सबके मेन रोडसँ अहाँके भटरा गाँवके अन्दर तक देखायब केहन स्थिति खराब छै। मेन रोडके तऽ स्थिति देखबे करबै केहन खराब छै, एहिके साथ साथ गाँवके स्थिति देखायब। भटरा गाँवके अन्दरके देखबै ओकर स्थिति एहन खराब छै, कादो छै जे हमसब गेलहुँ तऽ पछताइ छलहुँ कि कहाँ आबि गेलहुँ, लेकिन मजबूरन हमरा सबके जाय पड़लै, मजबूरन वीडियो बनाबऽ पड़लै, मजबूरन देखाबऽ पड़लै एहन स्थिति। चलू आइ हम अपना गाँवके सीन देखा रहल छी। पूरा रोड पर आइ निकलि गेलहुँ हेँ, बारिशके मजा लऽ रहल छी हम दुर्गानंद। मजा की लेब, सजा काटि रहल छी, ग्रामीण सेवामे लागल छी, पूरा छत्ता लऽ लऽ कऽ घुमि रहल छी। दुर्गानंद जी एतऽ तेल लऽ रहल छथि गाड़ीके लेल, डब्बा लऽ कऽ आयल छथि, हाथमे डब्बा छनि। रुदल साजी के ओतऽ दोकान पर छथि, देख रहल छी। एतऽ इम्हर रोड है, पूरा देख लिअ रोड पर, रोड पर कते गंदगी फैलल है, कादो कीचड़ सब किछु है रोड पर, मेन रोड पर। दोकान पर एगो दोकान पर रुकल छी गाड़ी में तेल लेबऽ के वजह से। आब कनि अहाँ सबके गाँव के भ्रमण कऽ के देखायब, चारू तरफ, चारू तरफ देखायब। हमरा गाँव के मेन रोड के एहन स्थिति है जे पूरा रोड मेन रोड पर पानि है। और ई जाके रास्ता भऽ गेल अहाँके बभनटोलीके तरफ। आ ई एखन मुखिया फंडिंग पर नाला बनि रहल अइ, जेकि देखैत हेबै ई नालाके स्थिति की छै। नाला अहाँके एतबे दूर बनलैए, लेकिन मेन जगहपर नहि बनलैए नाला, जे महावीर स्थानपर पानि निकलऽके कोनो दायरा नहि छै। ई नाला तऽ हम फालतू बुझै छियै बनाकऽ, जखन एहि नालाके कोनो उपयोगे नहि भऽ रहल छै। तऽ देख सकै छी हमरा गाँवके रोडके केहन स्थिति छै, कादो कीचड़सँ। आओर ई इसकुल भऽ गेल हमरा गाँवके पूरा। आर ई नाला अहाँके एतै तक छै, जेकि ई नालाके पानि जते भी बहतै सब इसकुलमे जाकऽ बहतै। तऽ एहन अहाँ सब समझि सकै छियै जे आन गाँव आन जगह पर ई चीज नहि देखैत हेबै जे नालाके पानि इसकुलके ग्राउंडमे आबि कऽ बहतै। ई पूरा अहाँके घाट भटराके इसकुल देखाइ दऽ रहल अइ। बच्चा सब बौआ तऽ एखन भोजन कऽ रहल अइ। एहि रोडके एहन स्थिति देखियौ, आ बच्चा सब देख रहल छियै सब नाश्ता पानी। चलू चलू, हमरो सबके भेटतै। हमसब अखन मेन रोडके तरफ निकलि चुकल छी। मेन रोडके एहन स्थिति है हमरा गाँवके जे अहाँ सबके देखेके मालूम पड़ि जाइत हैत जे गाँवके केहन स्थिति छै। आइ गाँवमे बड़ा बड़ा नेता सब छथिन जे कोनो नेतामे अपना आपके कमी नहि बुझै छथिन। ओ अपना आपके घाट बटराके सबटा नेता आओर मुखिया सब हमही छी। देख रहल छियै ने स्थिति, इएह स्थिति छै घाट बटराके। ई हमरा गाँवके प्राइवेट इसकुल भऽ गेल, जेकि धियापुता सब जाहिमे पढ़ि रहल अइ, नर्सरी यू के जी के एल के जी के बच्चा सब। ई घाट आओर भटराके बॉर्डर भऽ गेल, पुल भऽ गेल बीचमे, ओहि साइड भटरा भऽ गेल आ ओहि साइड घाट भऽ गेल। ई पूरा घाट आओर भटराके बाद अइ। आ हमर पायलट अछि दुर्गानन्द जी, जे एखन हम भटरा पर जा रहल छी लाइन चेक करऽके लेल। हमर जे खेती टूटि गेलै ने एहि बरसेके कारण, कत्ती दिया देलियै। हँ, ठीक केलहुँ। देख रहल छियै गाँवके हाल, की कहै छी, हमसभ गाँवोसँ परेशान छी। कते देखाउ अहाँ सबके, आर सही देखाबऽके कोशिश करै छी तऽ गाँवमे किछु एहन आदमी छै जे हुनका तकलीफो भऽ रहल छै जे अहाँ ई सब कैला देखा रहल छियै, अहाँके कोन जरूरी अइ। लेकिन हमरा तऽ जरूरी अइ, गाँव सुधाराबऽके जरूरी अइ, नेता सबके चोरी आ घुसखोरी पकड़ऽके अइ। चलू चलू, दूगो फेजमे लाइन आइ, एगो फेजमे लाइन नहि अइ ने। आँ हम भटरा गाँवमे आबि चुकल छी। भटरा गाँवके अहाँके देखाबऽके स्थिति देखियौ। नहि नहि, एहि बाटे नहि जेबै। ई हम अखन हम भटरा गाँवमे आबि गेलहुँ। भटरा गाँव अहाँ सबके देखा दी। चलू, हम अहाँके भटरा गाँव देखाबऽके कोशिश करै छी आओर अन्दर जाकऽ बना दियौ। चलू, लाइन बना देबै, चलू। आओर अहाँ सबके आगाँ देखाबी भटरा गाँवके अन्दर जाकऽ, घाट आओर भटरा दुनू। आबो आबो, देखबो तऽ आबो। पाइ देबो तऽ आदत लगाबो लाइन है। देखियौ भटराके स्थिति देखियौ, केना नहि पब्लिक परेशान हेतै। एहन स्थिति यदि भटरामे रहतै तऽ पब्लिक केना नहि परेशान हेतै? पब्लिक ककरा वोट देतै? वोट इएह लए दै छै जे रास्ता खराब करऽके लेल। रास्ता बढ़िआँ नहि बना सकैए, लेकिन वोटके समयमे सब नेता दौड़ दौड़ कऽ आयत कि हमरा वोट दऽ दिअ, हमरा वोट दऽ दिअ, हम अहाँके रोड बना देब। लेकिन एहन किछु नहि छै। कोनो वोट रास्ता पर आ कोनो जातीयवादी पर वोटके नहि देबऽके कोशिश करू। अहाँ सब कोशिश करू एतबे जे जे अहाँके काज कऽ कऽ दिअ ओकरा वोट दिअ, ओकरा बढ़िआँ नेता चुनू। एहि लए कि एहन स्थिति गाँवके रहत तऽ इहोसँ ज्यादा आइ काल्हिके नेता सब की सोचै छै, अहाँके वोट लेबऽके चक्करमे पैर पर गिर पड़त। जखन ओ समय खतम भऽ जेतै तऽ ओ समय पूरा अहाँके बिसरि जेता कि हम की कहि कऽ आयल रहियै पब्लिकके आ पब्लिक पर की कहि कऽ वोट मङ्गने रहियै। देखियौ, एहन स्थिति छै रोडके भटरा गाँवके। देख रहल छियै ने पूरा कादो। ई ढलाई रोड छै। ढलाई रोड पर यदि एहन स्थिति वक्र खराब छै, गोबर माटि पानि, ई बुझियौ एक तरहसँ बीमारीके घर छै आसपासके आदमीके। आ हमसब जाइ छी अखन अहाँके एना भटराके जे ट्रांसफार्मर छै 11,000, ओतऽ जाकऽ हमसब देखियौ ई स्थिति देखियौ। एहिमे हमसब केना जइयै? एहिमे हमसब लेकिन कोशिश करब जाके, एहि लए कि हम गाड़ी पर से उतरि गेलहुँ हेँ। हम गेला कि गाड़ी एहन रास्तामे नहि जा सकै छै। नेताजी सबके हम पैर छू कऽ प्रणाम करै छियनि कि नेताजी सब एक बेर अहूँ सब एहि रोडमे आबऽके जरूर कोशिश करियौ। हालाँकि ग्रामीण एहि रोडमे जे चलैत हेतै तऽ ओकरे मालूम पड़ैत हेतै कि एहि रोडके कष्ट की होइत हेतै, चलऽमे की परेशानी। हम चलि रहल छी तऽ हमरा अपना आपके परेशानी बुझा रहल है। आउ दुर्गा बाबू, आराम आरामसँ आउ गाड़ी लऽ कऽ। तऽ ई देखे रहल छियै कादो, कादोके वजहसँ लोक ज्यादा परेशान छै। हम अपने परेशान छी जे एहि रोडमे चलि रहल छी। जाइ छी हमसब 11,000 लाइन ठीक करऽ लेल, बुझलियै? तब लाइनो ठीक करनाइ तऽ जरूरी छै ने। भारी पड़त। देखाबै छियै वीडियोमे जे नेता सब जे आबि कऽ वोट मांगै छै, अच्छा। हुनको सबके देखेबै ने जे एहि रास्तामे एखन हमसब पास भऽ रहल छी तऽ बुझू बहुत स्थिति खराब पर पास भऽ रहल छी। पैर ओतऽ दै छी तऽ स्लिप मारैया ओतऽ, तऽ समझि सकै छियै गाड़ी जे लऽ कऽ आबै छै दुर्गा बाबू तऽ ई स्थिति हुनका की होइत हेतै। आरामसँ आउ, आरामसँ। तऽ देख रहल छियै केना केना कऽ हमसब पार कऽ रहल छी, से तऽ हमही सब बुझि रहल छी। लेकिन नेताजी सबके कहबनि एक बेर अहूँ आबै रास्तामे, अहूँ एक बेर देखियौ कोशिश कऽ कऽ आबऽके। हम कोनो लाइनमैन नहि छी, हम समाज सेवामे छी जे लागल छी। फोन आबि गेला ऊपरसँ कि कनि जाकऽ लाइन जोड़ि दियौ, पानि भऽ रहल छै। हमसब मजबूर छी, ओते दूर नहि आबि पायब। नहि नहि, चलू चलू, आराम आरामसँ चलू। ताहि दुआरे कमसँ कम इहो रोड सब पर ध्यान दियौ जे पब्लिक जे एते परेशान भऽ कऽ चलि रहल छै, एते तकलीफ जे काटि रहल छै। इम्हरो घर दुआरि छै, ई नहि छै जे इम्हर घर दुआरि नहि छै तऽ रोड बननाइ बिसरि गेल छियै, ई सब नहि छै। ई भटराके सीन छै जेकि देख रहल छियै ने केना जा रहल। देखियौ गाड़ी कहाँ पर कहाँ फेका रहल छै। देखियौ, अहाँ सबके कहैत हैत, अहाँ सबके खराब लागैत हैत ने, लेकिन सामनेसँ वीडियोमे अहाँ सबके देख कऽ पता जरूर चलैत हैत जे ई रास्ता की छै। हम ई पार भऽ देखू, हमसब गाड़ी एते लगाबऽके कोशिश करै छी। एते लगायब, एतऽ लगेलाके बाद आगाँ जायब ट्रांसफार्मर लग। दुर्गा बाबू, गाड़ी एते लगा दियौ। ई नरेश जीके दनान भऽ गेलनि भटरा। देख रहल छियै स्थिति। हमरा तऽ रुकू रुकू, कनि पकड़ि लियौ भाय। हमरा तऽ पूरा बेकार लागि रहल ई भटरा। एहन एहन स्थिति भटराके देखू। चितरंजन छथि जे हमर सबके क्लास साथी छलथि हेँ। आओर की चितरंजन, एहिमे मजा आबैया? एहन रोड अहाँके नीक लागि रहल अइ? प्रभाव की छै? दऽ दै छियै कोनो नेताके वोट तऽ ओहिके प्रभाव अइ। ककरो वोट नहि दियौ, वोट ककरो नहि दियौ, वोट ककरो नहि दियौ। जब तक ई रोड नहि बनाबै तब तक वोट नहि दिअ। एहि बेर जे केओ पैर छुआबै तऽ उएह पैर से एक लात दियौ नेताके, अपने रोड बनायत। आही रे, हम सामने वीडियोमे कहि रहल छी, कोनो नेता नहि, पहिले रोड बनाउ, ओहिके बाद हम अहाँके वोट देब। खोलि लेलहुँ, अब एहि कादोमे पैर दी। ई तऽ रास्ता पूरा घिनायल रास्ता जकाँ बुझा रहल अइ। नेताजी सबके हम की कहियनि, खाली एता वोट लऽ कऽ चलि जाइत रहता, आओर तऽ बाँकी रोड तोड तऽ बनायल हेतनि नहि हुनका सब बुते। खाली दियौन वोट आ कहता रोड बना देब, आ वोट देलाके बाद जीत जेता तऽ अपना अपना घर दुआरि बैस रहता, अपना अकाउंट बैंक अकाउंट भरता आओर अपना बाल बच्चाके सरकारी इसकुलमे नहि पढ़ेता, प्राइवेट इसकुलमे पढ़ेता। तऽ इएह छै घूसखोरी बिहार, इएह लए नीचा अइ बिहार, इएह सब लऽ कऽ ऊपर नहि उठि रहल अइ। बिहारके नेता सब चोर अइ। समझि सकै छी इम्हरके लोकसब केना रहैत हेतै आ केना जाइत हेतै, केना अबैत हेतै। बुझू हम तऽ एक दिन ला, आधा घंटा ला, 15 मिनट ला इम्हर एलहुँ हेँ तऽ ई स्थिति छै, मोन नहि करैए जायके। कनि गाछी बाटे चलू ने, ओहि गाछी बाटे टपि जाउ। ओहि बाटे कहाँ पानिमे एलबै? एते पानिमे कमर भरि पानि हेतै ओहिमे। कते पानि हेतै ओतऽ? चलू, देखियौ रास्ता केहन छै। गाछी बाटे हमसब जायब ट्रांसफार्मर लग। बहुत परेशानी हमसब कऽ रहल छी। कनिक दूरके लेल हमसब 5 मिनटके रास्ता लम्बा घुमिके एलहुँ हँ। गाछी सब बाटे, तऽ गाछी बाटे निकललहुँ हँ, जेकि देखाबै छी जे हमसब कनिक दूरके परिश्रमके वजहसँ, ई भतरामे कनिक परिश्रमके वजहसँ, एतबे दूरके वजहसँ हमसब लम्बा घुमिके एलहुँ हँ। अब आगाँ ट्रांसफार्मर तक जाइके कोशिश करै छी। चलू, आब हमसब कनिक ट्रांसफार्मर लग पहुँच गेलहुँ हँ। भटरा ट्रांसफार्मर लग, गोबराही टोलके आसपास, जेकि लास्ट भटराके बॉर्डर पर छै। ई अहाँके गोबराही टोल पड़ि जाइ छै, ई गोबराही टोलके रास्ता भऽ जाइ छै। समझि सकै छी जे गोबराही टोलके एक तरहसँ बुझियौ मेन रास्ता छै, घाट आओर भटराके सँ जोड़ल छै। ओहिके एहन स्थिति छै रोडके। धन्य छी यौ नेताजी सब, अहाँ सबके लाख लाख शुक्रिया करै छी जे अहाँ सब वोट लऽ कऽ चुप भऽ कऽ बैस रहै छी। चलू ट्रांसफार्मर लग हमसब आबि चुकल छी, पहुँच चुकल छी। आब हमसब देखऽके कोशिश करब जे फ्यूज किम्हरसँ कोन उड़ल छै।